झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पस के मागे हम तो भात चढ़ा के गाल छलियै। देखो पानि लेबै बिसरि गेलियै। भात के की भेलै गे माय, गे माय, तऽ फुच्चा फुच्चा भऽ गेलै। जल्दी पसबऽ पड़तै। जा पसौना कतऽ गेलै, कतऽ गेलै? कोन पसौना गे माय गे? बहुत पसौना गे, भात फुच्चा भऽ गेलै। की करियै हम, की करियै? कहाँ कतऽ छै गे माय गे? कथी करू, कथी करू? सारी सारी नहीं, ई तो बरक जेतै साया। हाँ, ई सुत्ती के ई नहीं बरकतै, ई नहीं बरकतै। देखो पसबा देने तऽ भात गिल भऽ जायत, भात गिल भऽ जायत हमर। गई देखिए देखिए देखिए, बुढ़वा जे देखते तो वो चाय ढके बजते कि भात फेंक देलकै, भात फेंक देलकै। लेकिन ओकरा की पता कि भात गिल भल, हम केना के पसाबियै, केना के पसैतियै? हाँ। कनिया। रुपा। ये कनिया, आहि रे बाप। बाबूजी। हाय हाय, की कर रहल छी अहाँ ये? भात। आहि रे बाप। भात पसबै छी। हाय, भात पसबै छी तऽ साया से, साया से अहाँ भात पसा रहली हँ? पसौना नहीं मिलले, भात पसौना नहीं मिलले। बुझियौ, बुझियौ, केहन ढालेल हमर पुतहु है का, केहन ढालेल भऽ गेलै ई। आँय, ई जे मार पसेतै साया से कि साफी खोदि के यहाँ जे मार पसैतियै? बाबूजी, नहीं भेटले ताहि दुआरे ना। बाप रे बाप, केहन हमर बेटा कपारे में बथा गेल से नहीं जाए। ढालेली बकलेल ही कहीं के। आँय, बुझियौ तऽ केहन गिया चिचिया गेल। सुनने हाथ पकड़िया हमर अपने। अब केना के मार हम पियब? हमरा भिनसर के मादा मार पिए के आदत लागल है का। आइ तऽ आन जाय साया से पसा देलियै हम। किनो पीबै मारू, किनो पीबै? चुप रहो थी, हमरा पसवा दो चुपचाप भात। बाप रे, केना हम समझाओ से नहीं जाए, केना समझाओ? ई बुझाया घर चले बने वाला नहीं है, संस्कारे नहीं है। केना की करतै लोक? साया से पसा लेले तऽ की भऽ चुप गेलै? रहो। की भऽ गेलै? साया से मार पसबै छै का, बुझियौ तऽ। ई तऽ पुतौ छै ढलेल, ई तऽ पूरा बकलेल हो। ई तऽ पुतौ छै बकलेल, ई तऽ पूरा ढहलेल, जगबा में नाम हसाबै छै। ई बकलेल छै पुतहु। दूर जा थोड़ा सा। ई बकलेल छै पुतहु, साया से मार फसाबै छै। ई बकलेल छै पुतहु, साया से मार फसाबै छै। हाँ, बाप रे हम बाप। बकले छी, भात के बचा लेले तऽ हम घिना बकले देली छी। अहाँ, घिना देली पूरा। जे खाना खराब भऽ गेलै, आ ओ भात हम खा सकै छी कि नो? तऽ नहि खा तुम, के कहै खाइ? अबे दियौ बेटा के, तब जाके हम कहै छै अहाँके सैं के। आँय? कथु? ई छिच्छा बिछा अहाँके, ये ई छिच्छा बिछा। की करतै कहथुन ने? की करतै? उदाम चलू आंगना में, जेना में तेना। बाप रे। चुप केना रहथुन, कऽ समझा? चुप रहथुन। केना केना के काम धंधा कर से हमे बुझै छी। तऽ नौकर रखलू, रखलू घर में नौकर। गे माय, गे माय। केना केना के करै छी का? केकरा कहबै अपना घर के जाय घटी कु घटी? आँय? चुप रहथुन। दोसरा घर के जे पुतहु सबके देखै छी तऽ बेचारी के जे स्वभाव देखै छियै, काम करे के तरीका देखै छियै, तऽ दंग भऽ जाइ छी देख कऽ हम। चुप रहथुन। आब जाके भात बचि गेलै तऽ गिल भऽ फकचा फकचा भात भऽ गेल छलै हन, पूरा खिचड़ी बनि जेतै तऽ होलाई बिगड़तथुन। फकचा फकचा भऽ जेतै, हम खाना खाब आबे गोरती हम। किया नहि आँय? खाइ? पूरा माथा पर के साड़ी हटा कऽ आ या साया से मार पसबैया साया। अबे दियौ पहिले हमरा बेटा के। तऽ कथी करतै? तब बात कह के यहाँ के जे हम ठेठवा दै छी, ठेठवा दै छी का। बाबू। आँय? कथी लए गुस्सा में छ? गुस्सा में नहीं रहब रे। हाँ? आँय, गुस्सा में नहीं रहब। बाप पगला गेल। तोर बाऊ जे घर में लीला कर रहल हन, कथी लीला करे छै? कथी लीला करे छै? कथी लीला रे? अरे भात जे पसेतै हाँ। आ मार पसेतै तऽ साया से, साया से मार पसेतौ। तऽ की भऽ गेलै पसा देलकै तऽ? फेर मारबौ सब डंडा के। ठेंगा मारने जा तो पताल करो ठेंगा, ठेंगा हमरो हाथ चल। बहुए के बात में रहैया। बहु के बात में नहीं रहबै, तोर बात में रहबै। मर हैं? ना है। आइ रे, उ अथी की भेलै? साफी की भेलै मार पसौना नहीं वाला? मिलल ते ताबे गिल दुआरे पसा देलकै। नहीं मिलेगा तब गिल दुआरे पसा देलकै। ओ करै छ आ गिल दो तऽ कबा गिल दो। गिल भऽ जाय अलग बात है, हाँ। लेकिन साया से मार पसेतै? आइ यहाँ से अथी से सोचै छ। बुझि गेलियै रे मौतक ना, बुझि गेलियै तोरा हम। तोरो बुझि बुझि गेलियै। हँ। तू बाऊ के जाय अथी कऽ रहल हन। हम तऽ करबे करबै बुक। जे कहते से करबै। ओ, बुझि गेलियै, बुझि ज्यादा गेलियै। बस्तु नहि, ज्यादा बस्तु नहि, बुझलखिन ना? बड़ हिनका घिन लगै छै तऽ जात अपने से बना कऽ खात गो, हम मना नहि केने छी, बुझलखिन ना? अब इएह हेबे हँ, तऽ करतै। हमर खाना पीना नहि बनाउ अहाँ, हम अपने से हाथ पे झरका के बनायब। जाथुन ना तऽ। आब इएह गंजन निकल छौ तोरा, इएह गंजन। बाप रे से बाप। नहि भेल। रे कुपत ना रहा, कथी ले ने मरि गेला रे? आय तोरा मारि जैतियै देब अभिये। जे कुपत होइ जा सोरिये घर में तऽ नून चटबा दितियौ। हमरा तऽ बोले अभिये हम तोरा काटि दियौ, तोरा सुतले ने। केना केना के गंगा कमला से मांगली आ से कपूते जन्म लऽ ले तू, कब कपूते जन्म लऽ हमरा ले। मारि के घर से भगा दे। इएह करबे से करबै। करे है। ए कथी? बेटा के हमरा सहकाउ नहि। कला नहीं सहकेतै, कहू कला ने। नहीं सहकेतै। अहाँ जहिया छलियै तहिया से ई सरवा जे है हमरा पमोजी में नहि रहे, खाली अहीं के पमोजी में तो रहे। रहतै ना, हिनकर धोती पकड़ के रहतै, हिनकर धोती पर पकड़, हमर साड़ी पकड़ के रहतै, जतऽ जतऽ कहबै ततऽ चल, ततऽ चल। जेतै, चल। बाप रे कहाँ? बाप, आब बाप बुझाइ रे हमर बाप। घर चले वाला नहीं है, घर हमर चले वाला नहीं है। हम एहने खाना जे नहीं तो बना के देबै तेहने हिनका खाय पड़तै, अगर नहीं खाय के छै तऽ जा सुना तसऽ। तो हम नहीं खेबै घर में, हम जाइ छी के घर में, गाँव घर में भीखे मांग के खा लेब, लेकिन एहि घर में नहीं खायब। आँय, हमर जे बुझाउ बस तऽ? चलो, हमर जे बस चलो तऽ यहाँ दुपा के ठुनका ठुनका से ठोक फोड़ देबै। फेंक। से ठुन एहन हाथ ने चला। ओकरा समझा ले। ठुनका से तऽ ठोक मुँह फोड़ कथी देबै। लए लगबै छौ? ससुर के तू, ससुर के छूने मारते रे? तऽ मुँह लगेलकै। मुँह लगाबै नहीं। मुँह लगेतै। गलत करते तऽ तऽ मुँह लगेता नहि तऽ ठोठिए तू काटि। हाँ। हमरा आओर की? हमर बस तोहर इज्जत चलि जेतौ। देखबी ही। हँ, देखबै। की करबै? देखबी तू? की करबै? बेटे, बेटे, यहाँ गए, ये उठा के पटक ने धुआ। बेटे हमर कुपातर है, बेटे हमर कुपातर है, बेटे हमर कुपातर है। ये सरवा रे, हम तऽ तोरा मारू भने तब उठा के छुट्टी तब। छोड़ै वाला छियै। हट। हँ? बेटे कुपातर है सरवा, बेटे कुपातर। मारू, मारू न, और मारू, और मारू। बाबू भऽ के तू ठोक के दाब ने दू, ठोक के दाब ने दैब देबो हम। नहीं रहते नहीं बचते। ई बेटे नहीं नहीं रहते नहीं तऽ बचते। कतौ से दैबिए देबो हम। मुँह के भसका दू ने से रक्त पड़ल। हमरा देह में नहीं ताकत है, आय, बुढ़ारी के देह आय, छोड़ दियो। फुसफुसा के रह जाइ छी। आँख भऽ जेतै। बहु खातिर तोरा मारले हँ रे। मारले बेलज्जा निर्लज्जा। आय, जान तऽ। भगबे नहि, भगबे नहि, भगबे। भगबे नहि। तू ने उतार रे खोरी। जा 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 तू बा जा। जा। जुआनी ढाई जा दुनू सै बौ के जुआनी ढाई जा। हिनका कोरी फूट कछबी जेतै। भऽ जाए। कोरी फूट जेतै। तेहन देखबा फुटतै मारि देतै। कोरी से निकाल तऽ थुन पता एकरा चलतै। सँ। बेलज्जा निर्लज्जा। निकाल थुन। वाह रे वाह। बेलज्जा उम्हर निर्लज्जा। जा कन थुन, जा थुन। उम्हर जा कन थुन। कथी ला बेटा हम जन्मेली रे बाप, जब बाप के बात नहीं करे है, बहू के बात करे है? कहना रे रे, कोनो सुखवा नहीं बेटा से भेलै, आना भेलै कोनो पुतहुआ से रे बा। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै? ऐं यौ, एहनो काज करै है पुतहु सब घर अंगना में? साया से कहीं मार पसलकै हन? ऐं, आ ताहि दुआरे कहलियनि पुतहुआ के तऽ पुतहुआ ठोठिया के अंगना से बेला देलक हन, आ बेटो ठोठिया के बेला देलक हन जायज बात बजऽ खातिर। ऐं, एहन बात होइ है? ई बात हरगिज नहि होइके चाही रे। घर के रे बड़ बड़ बुजुर्ग कोनो बात कहावे, बात के अमल करी कि ओ बात नीक है कि बेजाय है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन, ओहन गलती भूलो के नहि करब।